आ पता नहि पाइ अबै नहि छै, माल सबटा सधल जा रहल छै। उधारी तऽ नहि छौड़ा सब कतहु बेचै छै। हैं? अच्छा नहि कोनो बात, आब तऽ लोक रुपैआ थोड़े दै छै, भट्टसँ आयल। हँ, आ ई देखलक तऽ कहलक बाबा एही पर भेज दे। हँ, आ केना कहबै नहि भेजो, कहै छै हँ भेज दो, तऽ रुपैआ अबै छै कम आ सबटा खाते पर चलि जाइ छै। बाबू। हँ, जात ना भात काट देली ना। भऽ गेल? हाँ, जात खा ग। तबे तू दोकान पर बैसबा? हाँ, तऽ के बैसते? अच्छा अच्छा, आ बैस बैस। आ कहलियह हे। हाँ। उधारी नहि बेचिह। ए, हम कोनो धोछा धोछी के उधारी दिअ वाला छी। देखा होइ छै कि जखन दोकान नहि खोलने कोइ रहै छै, हाँ, तऽ कोइ ककरो नहि चिन्है छै, आ दोकान कोनो चीजके खुलि जाइ छै तऽ तते दोस्त महीन जान पहचान उधारी लिअ वाला आबि जाइ छै कि उधारी खा लेता, मांगै लए जेबहक ने तऽ कहतै पचा लेब, ए एतेके खेलियै से तऽ देबे नहि केलियै, अहाँके हम पचा लेब, एहन एहन बात कहतऽ। तऽ दोकान के भाटा कते के बैस गेलैया, तऽ से नहि करिह। ना ना। हाँ, पाइ ले हिन पे की उधारी करत? मतलब पाइ रहतै तऽ ठीक छै, आ नहि तऽ दोसर दोकान देखियौ। हाँ। आज नगद कल उधार। हाँ, नगद हाँ। एतऽ खतै, उधार हाँ। खतै और खतै। बस। ठीक छै, जात ना तऽ बिलाइ कुद जेतै दाल में। जाइ छियै। हम उधारी ककरो दिअ वाला छी? बाप रे बाप, कहै छी अपना दोकानमे हम चौकस भेल बैसल रहबै। देखियौ, अहूमे के एते बिकल, एते बचल छै। हँ, कहलियै एकटा दोकान कऽ लै छी, अखन तक ले भाइके पाइ नहि देलियै। हँ, ए बैल माल ठीक से लऽ जाउ, हमरा पारी से लड़त तऽ बुझि लेब। हँ, ने कहै छै ओहि दिन मकइ रही पसारले से हाउ हाउ की केलक, मेलामे जे बैल लेके जाइ छै बोहा पोता सबसे, हाउ हाउ मकइ हमर 2.5 किलो तक चाट गेल। नहि कहै छी भन्ने। आब दोकानमे की करबै? एकटा कानमे के झुमका रखने छी से बेच देबै आ पूँजी किछु आओर की करै छी दोकानमे रख ले। ननिया जाओ। खैलियै? हाँ। आ हाँ। दवाइ पीलियै या? हाँ। आ कि दवाइ नहि पीलियै? बिल्ली बाबू खाइ छै? हाँ। कहलियै, बाबू कहलखिन जे दोकानेमे रहल है, दोकान से एम्हर ओम्हर नहि जाय, कोनो सामान यदि कोनो उठा के लऽ जेतै, ई एकटा उठा के लऽ जेतै तऽ बुझै छियै ने, 800 700 800 के डिब्बा दै छियै। उधारे नहीं देबै। हाँ। हँ, उधारी तऽ ककरो धोछा धोछी के दीही के नहि छी, बुझली? हाँ। आ नगदो जे लिए तऽ पाइ कौड़ी 14 बेर, एक बेर ले 14 बेर गिन गिन के ओकरा पाइ देब, एक बेर लेबा 14 बेर गिन के देब। ए दूटा छोरी होते तो तब देखियौ रे, कोनो अतै तऽ पाइ लेब तहने सामान देब, बुझली? हाँ। हाँ, एहन नहि कि लोला बोला समझ के कोनो बहक पोता पोती ठगि लेबे। दोकान में से एकोटा चीज एने ओने नहीं होके जाए। आ चॉकलेट यदि खाए के मन हो तऽ हमरा से इजाजत लऽ लेब। अच्छा। बिना इजाजत नहीं नहीं खायब की। हाँ, जाउ ने। बाबू खाइ छी? हाँ। ठीक छै, बैठो दोकाने में, आ ई नहि कि चल जाबी पतास खेला ला दोकान छोड़ के। नहीं जेबै। ठीक छै, जाउ। यौ। हाँ ये। कहली की, हाँ। बड़ी आइ खनहन लागि रहल छी यौ। ए, आ हमर चचा न हाँ, कहते दुनान पर रहै ला। अच्छा। उधारे तोय नहीं दै वाला। चाचा के बात छोड़ू ना। हाँ। लेकिन अहाँ तऽ सब दिन पप्पा के चाचे कहैत रहि गेलियै ना यौ। एको दिन तऽ पप्पा कहितियै तऽ बुढ़बा के सोगारथ पूरा होइतै बेटा जन्मबै के। अच्छा, ओ सब छोड़ू, कहलहुँ की, हाँ। एगो हवा ओ बिस्कुट दऽ दियौ तऽ। कोन बोतल? हेबे ओ हरियरका पन्नी वाला। छौड़ी हमर खैबे नहि करै छै, कहतै हरियरके पन्नी वाला बिस्कुट। ई वाला? हाँ, दियौ ने। ए। ए बंग हाथ ओ दियौ ने यौ, हेबे उ यौ। ई कोन? उ अहाँके टी शर्ट रंग के जे यऽ। ए। बाप रे बाप। ए। लाओ लाओ लाओ, उहे लाओ, पियर के लाओ, नहि हरियरका दे। पाइ देलियै? आ पहिले सामान लाओ। अब पैसा देबै तब ने है, उधार बाबू तो हाथ नहीं देले। पहिले सामान लिया दिया ने हम कोनो 10 रुपया 5 रुपया के सौदा किनै छी जे हम अहाँ के अखन पैसा गिनऽ लगाऊ। जे जे मांगै छी से दिअ, हिसाब करू तकर बाद पैसा लेब। ओ एगो शैम्पू के अथी दऽ दियौ तऽ। ए हाँ तो सरिया के घिचाउ ना यौ, टूटि जायत। केना अहाँके बहु बैस गेल अहाँ पर से नहि जान। हम तऽ साँझ तोरा राति मुँहमे मुति दी तोरा, भिनसरे चलि दी तोरा। आया लिअ। हाँ ल आ एगो उ तेल दऽ दियौ, माथा जे दुखाइत रहै छै बाप रे बाप। तते ने हमर सेहा भरि दिन लड़ैत रहैया हमरासँ जे साँझ पड़तै लड़त नहि, पाइ दै छियै। से हमरासँ लड़तै तऽ हम कोनो बहु पताके छोड़ि दै छियै? हम तऽ लैहरेके नटिन छियै। आओर की तो चाहिए? देखै छी यादो नहि रहै। उ दऽ दिअ एगो छौड़ा हमर मुति दै छै बिछौना पर। एहि ठंडीमे कते हम बिछौना सुखाउ पता नहि, छौड़ा जरा जाइ छै कि की छुल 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 मुँह। ई ले। हाँ दऽ दिअ एगो पैकेट। हाँ आओर की तो चाहिए? साबुन दऽ दी, साबुन लहाय वाला दऽ दिअ, लहाय वाला साबुन। लहाय वाला एकटा पैसा देबै से एकटा के बेर लऽ लै छी सब सामान मोताज भरि। आ लिअ। हाँ लाउ लाउ लाउ। और की नहीं छलै घरमे? और की की चाहिए? देख दिअ ने। हाँ एगो पावरोटी दऽ दी, पावरोटी दऽ दी, पावरोटी। हाँ ला कै गो रुपैआ भेल? की सब ले लिअ? देखियौ ई लेलहुँ एगो, एगो ई लेलहुँ, एगो ई लेलहुँ, 3 गो सामान भेल। 4 गो ई 5 गो आ ई 6 गो सामान लेलहुँ अहाँके। कै गो रुपैआ भेल? 50। 6 गो में 50 गो। हाँ सुनू ना। हाँ दऽ दै छी, रुकू। नौ ना गे my यौ। हाँ बुझाइ छै बैग हमरा घरे छूटि गेलै सिरमामे। उधारी हम नहि देब अहाँके। उधारी कहाँ मांगली महाराज तहिना अहाँसँ? अहाँ तऽ एना ने बजऽ लगै छी जे उधारी हम नहि देबला छै, हमर पप्पा नहि रहत हमरा। सुनू कहै छी उधारी नहि मांगै छी, पर्स में जे पैसा रखने रहियै ना ओ घरे बुझाइया छूटि गेल। हम रुकू पैसा लऽ कऽ अबै छी। नहि नहि हमर पप्पा मारत। मे ई बकलेल हा तऽ बुझाइया चतुर सियाना भऽ गेलै बहुएके संगे संगे। सुनू ना। हाँ हमरा कहैके मतलब ई छलै हाँ जे हम झटे जैती आ पटे चलि अयती रुपैआ लऽ कऽ। हाँ जाउ ने, आयब जाउ। के जाउ जाउ जाउ। उधारी कहाँ मांगै छी? जाउ जाउ। ठीक छै। हमर पप्पा रहे ओते तब ना। हाँ रे बकलेल हा, बाप तऽ तोहर चूना नहिए लगबऽ दै छौ। बाप ना सही बेटा से तऽ ठेक ठेक लऽ जाइ छी घर भरै लए। ए बौआ। हाँ सामान लेके है की लेबै? देखियौ कथी कथी रखले छियै बौआ? तेरे छियै हम पापा बाबू कतेक 3 टा देलका। साबुन नहि रखले छियै? की तो पकलंडा बैठल है दुकान पे। हाँ अगर बाबू नहीं है ने अगर बहू है दुकान में ठोके के पड़ते। अथी दिए ना के ई केना दै छियै? ई 5 रुपया में। 5 रुपया में? हाँ पाँच रुपया में एकटा दै छियै। तऽ हम लै छी ने सामान। अहाँ दियौ ने, बस हम मांगै छी अहाँके। शैम्पू दियौ, शैम्पू के पुड़िया 10 गो। नहाएबै बहुते दिन से माथा नहि धोले छियै। और की चाहिए? कथी लेबै? ई मधुर सुपारी केना दै छियै? ई 2 रुपया में। 2 रुपया में एक थारी लऽ लै छी। भौजी देखू ना। ई अन्न किया दऽ दै छियै? दियौ ने, लेबै तऽ अहाँ ओने दियौ ने। तऽ ई केना दै छियै? ओहो 5 रुपया में। 5 रुपया में? हाँ एगो। हाँ टेस्ट करियो तऽ ठीक है लगे। टेस्ट मात्र करब हम ना, पहिने पैसा नहीं है ना। और कथी लेबै ये? बुच्ची नीमन लागैया खाइले? ई 5 रुपया में दै छियै। ई 5 रुपया में दै छियै? हाँ ई सब नहीं लेब, ई रख। नीक लागैया खाइले? डबे लऽ लिअ। कते भेल पैसा? ई हाँ हमर बौआ ई सब बड खाइ है। बौआ 300 भऽ गेलै? हाँ कैश लेबै अहाँके पेमेंट कऽ देब? हाथे से पाइ दऽ दिअ ने। देखियो पाइ तऽ हम लऽ के नहीं एलियै, हम पेमेंट कऽ दै छियै, बुझलियै? हाँ मोबाइल अथी पेमेंट कर। नहीं हाथे से पाइ दऽ दिअ हमरा। देखियो हाथ बाबू नहीं रहत हमरा, नहीं रहत मारत पीटत घर से भरा देत हमरा। तो देखियो यो ई कथी ले रखले छी अहाँ? हमरा ई हमरा पैसा खत्म चल जात, बाबू के कह दे खाता में चल गेलै, बुझलियै? दऽ दियौ। हां तो दऽ दै छी। अहाँ के उधारी कहाँ लै छी से? हां दऽ दियौ। भऽ गेल, चल गेल मैसेज। देखियो भऽ गेल। हां देखियो मैसेज गेल ना? हां चलो चलो चलो। आ बाबू ओते टाइम ने रहबै। हां तो बाबू है तो बाबू के कहब बढ़िया से सीना लगा दे। हां भौजी हां बकने रहा है की जाने गेल, हम तो पैसा पेमेंट कर लिए हैं ना, ओना झूठ बोल। आइ तो ठीक के लगा दिए। एते ते बिता देलिए आ बाबू ओते तब ना। ए बाबू आबि गेल। हाँ उतर दूटा छोरी आयल छल तीनटा में। दूटा छोरी आयल छल, डाटा में पाइ भेज देलक। डाटा में पाइ भेज देलकै? हाँ हाँ। ए रो तऽ डाटा कथी सब देने छली रो? एकटा ई 5 रुपया, ई 5 रुपया में दै छ ना। हाँ आ ई वाला लेल तऽ नहाय वाला साबुन। हाँ आ कपड़ा में ई तेल लेल तऽ माथा में डंडा तेल। अरे तो तू उधारी किया दिली? उधारी दिली रहो? नहीं में पाई दऽ देलक मोबाइल में सर। एहिमे देलकै? हाँ। अरे साले रो तू बुझै छी एकर एकर की केना होइ छै से तू बुझै छी? हैं मोबाइल में देखेलको जे पाई गेलै कि नहीं? हाँ, तोरा तऽ मना केने छलियौ ना, तोरा मना केने छलियौ ना। हैं ओ दूटा छोरी आयल छलै तऽ दऽ देलियै। ये भगवान, हमरा मन में शक होइ छल जे बकलेलहा के दुकान पर बैसेबै। आ हम थोड़े बैसलियै, ई हमर पुतोहु जे छै पुतोहु से केलक। की केलक सार की केलक? अखनी एके लाठी मारल जो। की बोला? घरवाली के बजा के ला, घरवाली के बजा के नहीं ना जाइ छियौ, बजा के ला ना सार, बजा के ला ना। जाइ छियौ। अरे ये भगवान, ई तऽ बहुते सामान हमर गायब बुझाइया। कथी हो गेलै? मारै छै। जो बाबू के कहै छी दुकान में बैसल त की भऽ गेलै? मिर्गी छूटऽ लगलै हिनका? बुढ़वा मारै छै हमरा। बैसलियै त आब कथी भऽ गेलै? मिर्गी हमरा घर के काज नहीं करियै, मिर्गी हमरा छूटैया। हैं तोहर बाप पूंजी देने छ। बुढ़वा हमरा मारैया। कथी के लिए जे मारैया? कथी के लिए? उधारे दऽ देलियै ते दूटा। दुकान के स्थिति देखा के, दुकान के देखा के कथी सब गायब छ से। एम्हर आबा, एम्हर आबा देखा। दैबा रे दैबा, खाली भऽ गेल दुकान। एहिठाम से एहिठाम जे केक वाला डब्बा छलैया। हाँ से ए पूरा डब्बा लेलको रौ। हां हां बाबू। हैं दैब रे दैब रे सारा दुआ ककरा देलियै रे टुनकी वाला? कहै छै एहिमे पाइ देलकै। एहिमे? एहिमे? हां एहिमे। त एहिमे पाइ देलकै? तोरा बुझल छौ जे एहिमे पाइ केना जाइ छै रे? तोरा बुझल छौ रे टुनकी वाला? मोबाइल से, मोबाइल से, मोबाइल से देलकै। ओहिमे ओहिमे गेलैया पाइ? हां डहाते देलियै। ओहिमे बजलैया? हां। कथी कहलकैया? सब पाइ देलियै, देलियै पाइ रे। उ ना कहलकैया पाइ ओहिमे गेलैया से बजलैया? कथी कहलकै? ललिया देवी के अकाउंट में पैसा प्राप्त हुआ? हां। बजबे तो मोबाइल घर में छी मैसेज गेलियै रे। हां रे कौन छाड़ा छलियै, कौन छौरी छलियै? नुआ वाली, नुआ वाली, नुआ वाली, नुआ वाली। हां हां। बाप रे बाप रे दैब रे। एकटा छलै नुआ वाली आ दूटा छोरी पराठ वाली। अहाँ के कहने छलियै उधार नहीं दियला, उधार नहीं दियला कहने छलियै ना? हम डहारियै नहीं नहीं दै छलियै। सारा धुआरे घड़ी में टाइम देखी नहीं अबै छौ आ फोन पे गूगल पे चलबै छै तो। ए एकरा कथी कहै छ? तो हम की करियै? काल के बकलेल बेटा के पढ़ल लिखल कनिया ही दुआरे के लिए हैं हमरा तो पठा देला, सै के बैठा देला। हां हैं जा सै छै त दुकान पर नहीं बेचतै, घर में नहीं बेचतै त कतऽ बेचतै? त सै ओहन रह के चाही ना। हैं बात से करे छै सारा दुआरे खाली बीड़ी सलाई तू बेचिए, उधारी ककरो नहीं दिए। कौन बेटवा सारा भी छलौआ, कौन छौरी छलौआ, ओकरा कहै छै जुआनी गरर गरर खसतै। हां गाड़ी देने पाइ आबि जेता की? हैं ऐ चिन्है छै एकोटा के? हां चिन्है छियै। कतऽ कतऽ के छलैया? है ओन्नते। बाबू दुकान बंद कर देथुन, एकरा घरे ल जाके सारा धुआ के। चल चल। हां त दुकान त बंदे न करऽ पड़त। दोकान बन्दे कऽ देबै कि करबै कथी। हँ दोकान बन्दे करऽ पड़तै।